खसी बकरी तार को नहीं देखा दो तू छागर पाठी खसी बकरी बेचो भैया। ओहि दुआर पर चल ना, महान मजबूत खोज देखने छलियै। हमे यहाँ खसी लैए लए नहि आयल छी, खसी चोरबै के बात करै छी। आन ठकानिये ककरो दुआर पर चलि जेबियै आ दिअ लगतौ सटका, तब केना करबी? ए जेबै तऽ ने देखबै, ओहिना देखबै। अपने जकरा हेतै आवाज तू लगबै छ। छागर पाठी खसी बकरी बेचे वाला। हाँ हाँ छै हो। रौ, छै कहलकै रौ। कोना छै हौ? ए छै एकटा द्वार पर घास खाइ छै, आबऽ ने देखऽ ने पहिले खसी। या या या। देखबह तब ने। बजिए नहि करै, दाम तो नहि लगा दिए। कोना छै हौ बाबा? हाँ हैया छै खसी। तोरा सबके कहलियै रौ, ई नामी दसमी में बेच ले, टाका देतो, जा, बाजार जा। लए जो, नहीं सुनलक। देखी तो भैया, अपना से देखी रे। अपना से सुबह नहीं कोई। ए ए तो बैठ देखबै बैठ जा। तब न हो, मौस केना टका देबऽ? वह अलग से देखै चाह ना। ए ए हमरो आर के हे जे सोचै छै से नहि छियै। हमरो आर के अपना खातिर लए आइ छै खाए वास्ते। तऽ व्यापारिये भेल। नहीं नहीं नहीं, अपना खाए खातिर महीना में 6 महीना में बाटी। हम ओते बात नहि बुझै छियै, देख ले अपन पसीन छ तऽ बात कर। ए केना ने केना तू बजै छै, बेचै के मन नहि छै बर्तन तोरा। हम ओहिना सोचि पारि कऽ लाबलियै। की की बजबह? दाम कहै छ से तऽ पहिने कहबह तब ने। ए तू पहिले दाम कहबह तब ने। हाँ भेल हाँ नहीं कोई, हम बड़ी प्रेम से बहुत बच्चे से एकरा पोसने। अच्छा ले नहि भिड़बै। कते दाम छै बाबा एकर? दाम तऽ ओ अपने कहि रहल छै, नहि देखै छ? कहाँ कहै छै? ठीक देखै छ ने। देखै छी, लेकिन तबो दाम कहऽ पड़तै। 28,000 लगतै मिठाई। एकटा बात बुझली? ओहिसँ नीक तऽ ओकरे लए लए लेतियै तऽ हेतियै ने 14,000 रुपैआमे, एहिसँ कनिये 19 ने। कोन तोरा गाम कहलियौ मे? लए ले तऽ तू सुनबे ने केली। कोन गाम मे छ आँय? ए, खसी? जब कतऽ घुरबे करै छियै तऽ के पूछै छै खसी बकरी? कहीं किनला पैसा न तैसा आबै छ खसी किन। राख राख चल। ए अपनो दाम वही पर थेप देने छौ। चल ना, बुझि गेलियै। लेब है मिठाई 25,000 पड़तौ। नहि लेबो। नहि लेबह तऽ जा हमरा भने। 15,000 मे देबह? आँय? 15 मे। आओर कहियो किनने छलियै? ले छोड़ि दे। तू ईटा किनने छली। ओते माथा एगारह। आ बा अरे सीना घर में रे, ए हम सुतै छियै देखी हे, माल जाल के एक रति खसी तसी के बान्हि दिहे। आइ काल्हि तऽ बुझै नहि छी तू, 10 गोरा आबै छै देखै छै 10 रंग के, लोकके नजरिमे की होइ छै। बुढ़बो की याद कर। अथी खोले गेलै हौ, आरो तोरी खसी खुद न गेलै हौ। अरे कोना गाय गेलही रे? अरे खसी गेलै रे। अरे तोरी गया से रात के कहियो न खसी जाइ छै। धिया पुता सब कोना गेलही रे? बाड़ियो झाड़ियो मे नहि छै कतौ। अर्रा अर्रा, कतऽ गेलै ई खसी हौ? कोइ उठतै एखन घरसँ? हमरा बुझाइए भरिसक वएह दुनू टा एलै, ओ खसी का रेस लेलकै। ए हे भगवान, हे कोना जाय गेलही रे? कनिए टा से खसी के पोसने छलहुँ, एकोटा घर दुआर से नहि निकलै छै रे बाप। अरे 14,000 दे चले दे दैतियै तऽ ठीके छलै गो। एके राति से चाउर गहूम भूजा घी खिएने छलियै। ए कोइ छी नहि रे? एगो बाप एगो लए गेलै खसी उठा कऽ गो। काटि लेबै मार। चल चल फैल गेलै। बेचे वाला छै? जी। कते दाम? नहि बेसी दाम छै, हमरा बड़ी इमरजेंसी है, 20,000 रुपया लेबै। 20,000? हँ ठीक छै, नहि कहऽ पड़त। अलगे से अलगे से। नहि ठीके छै, 15,000 भेल, 15,000। बुझौ दए देबी ए और बड़ा पड़त। नहि ओहिसँ फाजिल के चीज नहि है। ए चीज तऽ 25,000 दै छलै दुआर पर। एहिसँ कड़गड़ के दाम जे छै 15 दिन फाजिले लगा देलू। ओ तऽ कर तऽ की कहै छै जे ज्ञान दे कटके चलि जायब अपनो के कथी बोलत माथा पर छी कोनो घर के चीज छी, जल्दी लिअ हे। क्या दाम छै यौ? ए 4 दाँत छै। 4 दाँत देखै छियै ने, 4 दाँत छै। 4 दाँत। नहीं पहले पैसा दे दे दी पैसा। ना ना पहले पैसा देखन ने। ओहिसँ झगड़ा के तब बिना पैसे दे देबा। अखनी 10,000 लए लिया, 5,000 भोर में। उधारी दे दियै। अहाँके दुनू गोड़ हम चिन्है छी। उधारी देने आई छी। उधारी नहि हैत नमी दसमी में। ए बाप रे यौ, कते की कहै हे छै। हे सुन ना, हँ कतऽ खसी छै, कतऽ से लारला? ए एकरे खसी छै। अपन खसी छै तऽ केकर? ए लए लेलियै हम, तू झोल नहि कर। हे तोरी सुन नहि ना छै। कहै लए लेलियै, तू चुप रहो। हे, ले ली से हाँ, तू चुप ना। ए, बेचै वाला नहि छै, तू बिक चुप गेल रहो। छै, जान लए लेने तू जान बिक गेल छै। हे खसी हमर जे बिक गेलै केना के? ए तेरी में जे बिक गेलै जान हो। छै दुनू गोड़ा खसी। सपने ल ए लए लेलियै सुनो खसी। ने कहै छियै ई दुनू के झोल कर। हे सुन ने हे, तोरा हम बात के कहै लए लेलियै खसी। नहि छै बेचै वाला हो जान। हे तेरी तोरा से बात नहि कहै, एकरा पकड़ा ने हम कहै छियै। एकरा कथी ले पकड़बै? कथी सामान वाला छै, एकरा कथी ले पकड़बै? सुनो ने कहै छियै जाइ छी ना हाँ। काल्हि ये इस दुनू टा एलै हाँ खसी का दाम पूछलकै हाँ 28,000 कहलियै। ई खसी के अय खसी का कहलियै 25,000 मिठाई देबह दादा। जो न काम करियो जो न है तेरी में। ए तोरे खसी तो दए दो दए दो, हमर खसी छै। सपने तू ली हमरा है। पोल पर चल सपने ली दे तोड़ देबो। हे ई सब सकल से चोर हाँ, नजर चल आबै। जे ई खसी ओठा है। चारि गोरा छै ने ना हमरा सुन घरला। ना, कोनो चीज के कमी छै तोरा से हमरा? नहि से नहि छौ, खसी बहुत तोरा ना धनी पूरे छी। छियै। तू चल ना हम ए, कहै छी। सुना बाबा, तोरा के दुनू गोड़ा फरिया बाबा। नहि, हे ये नहि सुन ना। झोल करै छै बाते ना। खसी हमर छियै हो। बोलो सब बोल, तू तू लड़ा आबै खसी ना, हम झोल कहै करै छै, बोलो सब बोलो। हे ना हे पकड़ा खसी ले चल तोरे बुते। हे तेरी कहै छियौ बात बुझ ना, दे तोड़बो चल ना ले ने चल। सही में तऽ ओकर नहि बता बुढ़वा। चारि घोड़ा छै ने ओहिठिना। बुढ़वा बता छै। हमर ए रोड पर तोरा घर ल लोग छै ने। बाजै छै केना केना नहि सुनै चीज नहि छियै। देखतै चिन्हतै किसी नहि कोई देखबह। लाना है होगा। चल ने। दारू तारू पीने छ? सपने नहि, ले, कुछो नहि, सपने तू ले, सपने ले। सपने रहे ना। हमर अच्छा तू छोड़ ने बाबा, मोल लए लेलियै, हे, झोल तू नहि चल कर। ने हमरा हो। सस्ता में पड़ि लगल छै, सस्ता में लगल छै। सस्ता में तोरा बुझाइ छौ पंद्रह खसी। हजार में लेने छै। 15,000 में ई चोरी भेल छै माल। ए तेरी मना तने खसी तऽ सही में 15,000 के नहि छै। वएह कहै छियै हम। खसी तऽ सही में 15,000 के नहि छै। नहि ल लेकिन कमे समय में देखी कथी कारण? जरूरी छै हमरा घर पर। जरूरी केहन जरूरी? तऽ ई खसी तऽ 15,000 के नहि छै। बुढ़वा बीमार छै, ओकरा कहलकै लए कऽ आबै लए दरभंगा। ए तऽ पैसा के समय ताकबै समय होइ छै। खसी के ताकबै। तू एक बेर चल ने हो हमरा दुआरि पर। जो न तू बाबा हे आब हेतै हेतै। कुराच मान तोरा क्या चुप ने रे। कुराच मान हे, चुप ने कहै छियौ। चल ने तू। ले ले चल, की हेतै एक देखरो बात ओकरे दूर। हाँ हाँ नहि छियै तऽ हम कते दूर छै घर? हे ये लागै मे। ले चल, ओकरा चल। पकड़ ने, ई भागि जेतै। चल चल ओकरा संगे ले चल। चल चल बाबा हम चल। ओकरा पकड़ ने। ले चल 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 ना आगू चल। हे ये लाठी पकड़ा ने तोरा हम कहै छियै नहि बुझै चलो छै। चलो ना। लाबा ने तू। नहि कहतै ने ओहिठाम चारि गोरा तब हम बता जेबी वन। हे हमरा सुना ना, हे चल ना आबै छै गप करै कतऽ छै। बना, मने कतऽ? गप करै छै। कथी के फतिना लोग जमा भेल रहै छै, तू बुझाइ छै कि नहि बुझाइ छै? ए तेरी बात। बोलो सबल कोनो तोहर कोनो खसी बात। छलौ उ? हाँ हमर छलै। तऽ तोहर छलौ तऽ पछुआइ छै किया तू? छोड़ दे दोसरे हम ना नहीं अपना द्वार पर छै हमरा और एकटा। एकर मतलब छै चोर छै तोहर। बुढ़वे के छोड़ दे। ए। हाँ तेरी मना ए, दुनू टा चल। अरे तोरी के दे। जबरदस्ती वाला बात नहीं सब कर। बुढ़वा के बात के तखन से नहि मान रे। अरे तोरी तऽ चल हो ने। हान ना हान ना। तू देखा लगा चीज हाथ ले ने चल। ए ले ना तोरा चीज भेट गेलो ना। ए बान्ह बे, चीज भेटलै तू कथी चाहिए? चीज भेट गेलो ना। कथी चाहिए? कथी रहै छल ई जे तोहर नहि छियै। गंजी भांग देबो यार, कथी छियै? है भांग देली रे मंगरी में गंजी। भांग देलियो सल्हा पतला गंजी बिन के चोर पकड़, चंडाल आदमी, ए खसी चोर। फेंक तोरा कीन के नहि बेच सकै छी। ले ने चल। काम से मतलब छौ कि रेट दुनिया से मतलब छौ। अरे तू चल ना जो। 25,000 के खसी 15,000 में बेचना चाहै ए, छलियै। तेरी माँ बोलो से माथा पर जी कथी भाईजी तोरा जाय पड़तौ। यहाँ के खसी नहीं ला, ना बा- नहीं रहे लेकिन जा प्रति चोरी धंधा बा- समाज बा- में किया निखा निखा खसी बकरी चोरा के बेचे वाला। कहियो ना हमरा के सात पीढ़ी नहीं चोरी केने छै कोई। सात पीढ़ी चोरी नहीं केने छै। चल जल्दी। यो चला भाग गेलै अथी भइयो भाग गेलै कोना। जा पड़तो, जा पड़तो तो। हाय रे, जेबै। जा जा। तोरा हम चिन्है।